अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पाँचम दिनके कथा दै छी जे जखन दक्ष प्रजापति मरि गेलखिन हँ, दन्त कथा छै। तखन दक्ष प्रजापति मरि गेलखिन हँ तऽ दोसर जन्म भेलनि तऽ हिमालय भेलखिन, मैनावती भेलखिन हुनकर पत्नी। आब हुनका सन्तान एकोटा नहि छनि तऽ देवता सब बजेलखिन हँ, हुनका कहलखिन हँ जे 5 सौख बेटा लेब कि 5 सौख बेटी? कहलखिन हम 5 सौख बेटिए लेब। तखन नहि कहलखिन हँ, कहलखिन हम कनिआँसँ पूछि कऽ आयब तखन कहब। सभ देवतासभ हँसऽ लगलखिन हँ, कहै छथिन अहाँ की बजै छी यौ? कहलखिन नहि नहि, हुनकासँ जाबे नहि पूछब ताबे कोना कहब? कहलखिन ठीक छै, अहाँ जाउ, पूछि कऽ आउ हुनकासँ। फेर गेलखिन हँ मनाइनसँ पूछऽ लए जे 5 सौख बेटा लेब कि 5 सौख बेटी? कहलखिन हम 5 सौख बेटिए लेब। बाप रे, बेटा होइ छै उपराग दै छै, तिहार दै छै, हम नहि लेब बेटा, हमरा बेटिए चाही। कहलखिन ठीक छै, 5 गामके बेटी आयत, बेटीके विवाह करब, जमाइ आयत, मिठाइ आयत, मुँगबा आयत, लड्डू आयत, भार आयत, डोरी आयत, भगिना नाती होत, जमाइ होत, सब हाथ सबके लऽ कऽ एकदमसँ दङ्ग दङ्ग रहब, हमरा 5 सौख से बेटिए चाही। गेलखिन हँ फेर कहऽ दक्ष जे 5 सौख बेटिए चाही। मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। मनाइनके खट्टा खाइके मोन होइ छै, गङ्गा नहाइके मोन होइ छनि हुनका, आम सब खाइके मोन होइ छनि। सब हिमालय लाबि लाबि कऽ दै छथिन। महादेव कोनो रूपमे अबै छथिन, हुनका दऽ जाइ छथिन। भऽ गेलै, 9 महीना भेलै ने, गर्भवती भऽ गेलखिन हँ। 9 महीनाके बाद उमा जन्म लेलखिन हँ। हुनकर जे छनि से उमरल आँखि छनि, उमरल नाक छनि, उमरल केश छनि, गोर बदन छनि, बड्ड सुन्दर छथिन। जखने जन्म लेलखिन तऽ कहै छथिन बम महादेव। मनाइन कहै छथिन हे ई बड़ कलजुगाइ छै। कहै छै बम महादेव, केना भेलै, की भेलै? पण्डितके फेर बजेलखिन हँ, नारद जी एलखिन हँ, कहलखिन हिनकर लगन टीपन सब देखू। कहलखिन हँ हिनकर जे छनि से नाम पड़तनि उमा। ऊसँ उमा जे छथिन से महादेवके बड्ड प्रिय छथिन, से उमा हिनकर नाम पड़तनि। बड्ड सुन्दर छथिन, गोर बदन छथिन, नयन हिनकर कजरारे छनि, उमा नाम पड़तनि। कहलखिन ठीक छै। हिनको विवाहमे अहाँके जे सोचब जे हमरा सुख सुविधासँ विवाह हैत से नहि हैत। एक हिनको विवाह ओहिना भऽ जायत। नारदके हू हू कऽ कऽ छुटलखिन हँ मनाइन। देखियौ, मनाइनके शौख नहि पुरलनि, एकेटा गौरीमे हुनका बरियातसँ विवाह भेलनि, नहि तऽ हुनकर चारू बेटीके ओहिना भऽ गेलनि विवाह, ओहिना महादेव लऽ गेलखिन। आब की केलखिन? उमा 1 सालके रहथिन तऽ 2 सालके लगथिन, 2 सालके तऽ 4 सालके, 4 सालके तऽ 5 सालके, 5 सालके तऽ 6 सालके, एहिना होइत होइत उमा समर्थ भऽ गेलखिन, 16 वर्षके भऽ गेलखिन, युवती भऽ गेलखिन, बिल्कुल युवती युवती भेलखिन। एक दिन गेलखिन जे जाइ छी फूल लोढ़ऽके लेल। फूल लोढ़ऽ लए गेलखिन मायके पुछिके, गे माय, हम जाइ छी कनि फूल लोढ़ऽ लए। कहलखिन कतऽ जेबै? कहलखिन हम अबै छी फूल लोढ़िके। फूल लोढ़ऽ लए गेल। हुनका तऽ महादेवके रूप देखऽके रहनि। देखलखिन दाढ़ी एहने एहने, मोछ एहने एहने, पूरा डाभ कुश जनमल हुनका आगाँ पाछाँमे। सबके साफ सुथरा केलखिन, बसाके चढ़ेलखिन, भाँग पीसिकऽ देलखिन हुनका, सबचीज लाबिकऽ हुनका देलखिन। आओर कहै छथिन कि से हुनके सङ्गे से 2 दिन 4 दिन गेलखिन। सब लोग पूछै गे हमर उमा, सब लोग चलि अबै, उमा उम्हरे रहि जाथिन। कहलखिन गे हमर उमा कतऽ गेलौ? कहलखिन हम के जाने गेली, से बुढ़बा एगो मनसा छै, ताहि बुढ़बा मनसाके सब दिन सब चीज करैए आ ओहिठमन रहैए। कहै छै कि माय गे माय गे, बड्ड कलजुगाइ भऽ गेलै। प्रात भेलै, कहलखिन उमा जे हम जाइ छी फेर फूल लोढ़ऽ। कहलखिन नहि जाउ अहाँ फूल लोढ़ऽ, अहाँ कथी लए जाइ छी बुढ़बाके सेवा करऽ लए? कहलखिन ओ हमर पति छथि तऽ हम केना नहि जेबनि सेवा करऽ लए? कहलखिन गे, 16 सालके भेलै हँ नहि तोहर पति भऽ गेलौ? केहन कलजुगाइ छै गे दाइ, गे दाइ गे, कोन उपाय करू गे दाइ, गे दाइ? की केलखिन हँ? फेर ओ गेलखिन हँ महादेव लग, कहलखिन आब विरह नहि सहल जाइए। महादेव की केलखिन हँ? हुनका बसापर चढ़ा कऽ उमाके लऽ गेलखिन हँ। सब लोक सङ्गी सब अयलै, कहै छै उमा कहाँ छै? हे, अहाँके बेटी जे हइ से चलि गेल एगो बुढ़बाके सङ्गे, बैसि गेल बसापर, डिम डिम डमरू बजबैत महादेव छलऽ आ लऽ कऽ चलि गेल। आब मनाइन माथ कपार पीटऽ लगलखिन, गे दाइ, गे दाइ गे, कोन उपाय करू गे दाइ गे? जनमिते बम महादेव कहलक तखने बुझि गेल, गे दाइ गे उमिया, गे उमिया गे, की केले गे उमिया? कनैत कनैत हमर मोन भेल व्याकुल गे उमिया, गे उमिया, कतऽ चलि गेलै गे उमिया? कोन उपाय करू गे उमिया? आब हिमालय कहै छथिन चुपू ने, शान्त होउ ने, किया एना करै छी व्याकुल? जे ओकरा लिखल छलै वएह विधे जाके विवाहके तऽ कोन उपाय करबै गे? ताहि दुआरे बेटा नहि लेलहुँ, 500 कहली बेटिए लेब गे दाइ, गे दाइ, लऽ कोनो शौख नहि हमरा पूरत, कोन उपाय करू गे दाइ, गे माय, गे माय, की करू? फेर लोक हुनका सान्त्वना देलकनि हँ। फेर किछु दिन बितलनि हँ, मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। गरुआरि भऽ गेलखिन हँ मनाइन। फेर हुनका एहिबेर मोन करै छनि जे जाकऽ जतेक बसिया दालि खाके, दालिमे आम धऽ कऽ खाके, खिचड़ि खाके, घोरजाउर खाके, भुज्जा खाके, भुज्जी खाके, महादेव कोनो ने कोनो रूप धऽ कऽ अबै छथिन। मनाइनके दै छथिन, खुआ दै छथिन, पिया दै छथिन। हुनका जे मोन होइ छै से सब कऽ दै छथिन। एकरा हुनका लाबि लाबि कऽ दै छथिन खाय लेल, पीबऽ लेल। हिमालय सेहो लाबि कऽ दै छथिन। कनि दिन बीतै छै, 9 महीना, फेर हुनका एकटा बेटीके जन्म होइ छथिन। बेटी ततेक सुन्दर छै, सूर्यके समान ज्योति हुनकर छनि, पूरा ज्योति फैलल छनि। बड़का बड़का केश छनि, बड़का बड़का आँखि छनि, नैन नक्शा छनि, पातर छनि, पातर कमर छनि, मुट्ठिए कमर छनि हुनकर। गोर गोर हाथ छनि, पयर छनि घिचल घिचल, पयर हाथ। मनाइनि देखलखिन, कहै छथिन, "बाप रे बाप, ई कतेक सुन्दर छै यौ हिमालय।" कहलखिन हँ। फेर बजेलखिन हँ नारदके, हुनकर लगन टिप्पन देखलखिन। फेर कहलखिन हँ कि जे हिनकर नाम पार्वती पड़तनि। पारङ्गत छथिन, सब चीजमे ई पारङ्गत छथिन। ई जे छथिन, धनुष चला लेथिन, तलवार चला लेथिन। कहै छथिन मने, "हे, धनुष तलवार किया चलेथिन यौ? केहन बात अहाँ बजै छी?" तऽ नहि, सब चीजमे पारङ्गत छथिन, विद्याके पारङ्गत छथिन, जे चाहथिन से कऽ लेथिन। हिनकर पार्वती नाम पड़लनि। फेर पार्वती 1 सालके तऽ 2 सालके, 2 सालके तऽ 3 सालके, अहिना करिते फेर युवती भऽ गेलखिन हँ पार्वती। आ पार्वती युवती भऽ गेलखिन। आ महादेव छटपट छटपट करै छथिन, "आब कोनो उपाय करू, केना कऽ कऽ पार्वतीके लाउ, केना कऽ कऽ पार्वतीके लाउ?" एक दिन की केलखिन हँ, डिम डिम डमरू बजबैत एलखिन, जोगिया मदारीके रूप धारण कयने बन्दर नचबैत एलखिन। पार्वती देखलखिन जे ई तऽ महादेव छथिन, बाप रे, ई तऽ हमर पति छथि। पार्वती ओकरा सङ्गे सङ्गे कनि दूर गेलखिन। कनि दूर हुनका गेलखिन सङ्गे सङ्गे तक देखै छथिन महादेव अपन रूपमे एलखिन हँ। कहै छथिन, "अहाँ कतऽ छलहुँ हँ?" तऽ कहै छथिन, "हम तऽ एहिठमन छलहुँ।" हुनकर सङ्गी सब देखै छनि। कहलखिन, "आइ अहाँके नहि लऽ जायब, काल्हि लऽ जायब। आइ जे अहाँके हम लऽ जायब तऽ हमरा बड्ड बात कहती मनाइनि आ बड्ड झगड़ा करती, से आइ हम अहाँके नहि।" फेर पार्वती चलि गेलखिन हँ। फेर काल्हि प्रात भेने नहा सोना कऽ, फुलडाली हाथमे लऽ कऽ, पूजा करऽके बहाने निकललखिन हँ। कहै छथिन, "कतऽ जाइ छै?" तऽ "मन्दिर जाइ छी।" मन्दिरमे गेलखिन हँ, महादेव भेटलखिन। ओहिठाम मन्दिरमे विवाह कऽ लेलखिन हँ पार्वतीके सङ्गे। हुनका भस्मसँ सिन्दूर दऽ देलखिन हँ, नाग ताप जे छनि से सब कान नाकमे पहिरा देलखिन हँ, मृगछाल ओढ़ा देलखिन हँ। सङ्गी सब सब कहानी देखै छनि। जूड़ा बना लेलखिन हँ। हुनको बसहा बरदियापर चढ़ा कऽ लऽ कऽ टहलते टहलते चलि गेलखिन हँ। आब एतेक कहानी भऽ गेल। आब एम्हर कहै छथिन मनाइन, "गे, हमर बेटी कतऽ गेलै? गे, हमर पार्वती कतऽ गेलै? गे, हमर पारो कतऽ गेलै? हमर पार्वती, हमर पार्वती, हमर पार्वती!" रटैत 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 हुनकर कण्ठ सुखा गेल। एम्हर सङ्गी सब एलखिन हँ, कहलखिन, "अहाँके बेटी तऽ मन्दिरमे विवाह कऽ लेलक। मन्दिरमे गेला, फूल लोढ़ऽ लए गेला, मन्दिरमे विवाह कऽ लेलक। आब कतऽसँ अहाँके पार्वती आयत? अहाँके पार्वती नहि।" आब तऽ मनाइन धरतीपर मूर्छा कऽ खसि पड़लखिन हँ। चारू अलङ्ग हुनकर चित्त भऽ गेलनि। आब चिचिया लगलखिन, "गे पार्वती, गे पार्वती, कथी लए नहि हम पाँच सौख बेटा लेलहुँ? गे पार्वती, बेटी लेलहुँ, एकोटा शौख नहि महदबा पूरा करऽ देलक। गे, हमरा जे नरदबा कहैए सेहे होइए। गे दाइ, गे दाइ, आब कोन उपाय करू? गे दाइ, कतऽ जाउ, कोन बन जाउ, की करू, नहि करू?" हिमालय तऽ सब जनिते रहथिन, हिमालय तऽ सब जनिते रहथिन। पाँचटा बेटीमे एकेटा बेटी सङ्ग हुनका शौख पूरल छनि। की केलखिन हँ, भऽ गेलनि। फेर मनाइनके सन्तोष देलखिन हँ। मनाइन शान्त भेलखिन हँ। मनाइन अपना दुनिआँमे रहऽ लगलखिन। फेर किछु दिन भेलनि, मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। गरुआरि भेलखिन तऽ एहिबेर जे गरुआरि भेलखिन तऽ हुनका होइ छनि खाली नदीमे नहैतहुँ, गङ्गामे नहैतहुँ, कथा पुराण सब सुनितहुँ, गङ्गा सङ्गे सौँसे जैतहुँ, तीर्थ व्रत जैतहुँ। आब हिमालय जे छथिन से कहै छथिन, "हमरा राजकाजसँ फुर्सत नहि, हम कतऽ कतऽ लऽ कऽ जाउ अहाँके?" तखन की केलखिन हेँ, महादेव नौकरके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ। हिमालय हुनके कहै छथिन, "जाउ अहाँ गङ्गा हिनका नहा दियौन, हिनका नदीमे नहा दियौन, हिनका तीर्थ करा दियौन, हुनका व्रत करा दियौन, हुनका जे जे मोन होइ छनि से सब खुआ दियौन।" महादेवेके चक्र रहनि। एहिना होइत होइत 9 महीना बितलनि। फेर ओ जन्म लेलखिन हँ। गङ्गा सनके सुन्दर, बड़का बड़का आँखि, नेत्र, जटा जुटी सब हुनका छनि गङ्गाके। बाप रे बाप, गङ्गा जे छथिन से देखैत लोकके मोन चप एकदम हर्षित भऽ गेलखिन हँ। बाप रे बाप, कहाँसँ तरङ्ग पैदा लेलखिन हँ, कहाँसँ चाँद सूर्य सनके सुन्दरतामे पैदा लेलखिन हँ। नारदके फेर बजेलखिन। नारद देखलखिन हुनकर लगन टिप्पण। कहै छनि, "दुल्हा तऽ हिनकर सबके एकेटा लिखले छनि, दोसरमे हिनको लपेट सपेट कऽ लऽ जेतनि। गङ्गा हिनका नाम दियौन, जे ई गङ्गा जे छथिन से बड्ड बर्दाश्ती छथिन।" कहै छथिन, सब चीज पेटमे धरऽवला छथिन, सएह छथिन। हिनका गङ्गा नाम पड़लनि, गङ्गा पड़लनि। आब गङ्गाके कतहु जाही नहि दै छै मनाइन। महादेव हमर छटपटाइ छथिन, "आब कोन उपाय करू, कोन उपाय करू?" आब मनाइन कतहु नहि जाय दै छथिन। गङ्गा युवती भऽ गेलखिन हँ, 16 वर्षके भऽ गेलखिन हँ गङ्गा। आ गङ्गाके कतहु जाय नहि दै छथिन। आब कोन उपाय करू, की करू, नहि करू? महादेव छटपट छटपट करै छथिन। महादेव हनुमान जीके कहलखिन हँ, जे अहाँ बन्दरके रूप धरू। कोइ केसरी नन्दन तऽ ओ शङ्कर जी जे छथिन, हनुमाने जी छथिन। की केलखिन हँ? बन्दरके रूप धारण कऽ लेलखिन हँ, एकटा डमरू हाथमे लऽ लेलखिन हँ, खेला देखाबऽ लगलखिन हँ। देखो रे भैया, खेल तमाशा देखो, बन्दरवला आया, खेल तमाशा देखो, देखू देखू अहाँ सब, खेल तमाशा देखू, अहाँ सब लगमे आयल मदारी बनि कऽ, देखू देखू, खेल तमाशा देखू, खेल तमाशा देखू। गंगा देखै छथिन जे हमरा लए महादेव की की नहि बनै छथिन, मदारियो बनि गेलखिन हमरा लए। आब की केलखिन हँ? जखने गेलखिन हँ हुनका दुआरिपर तऽ कहऽ लगलखिन हँ, अहाँके दूटा बेटी छलऽ, दूटा बेटीके अहाँके जोगी महात्मा लऽ गेल, अहाँके बेटीके पार्वती नाम छलऽ, अहाँके बेटीके उमा नाम छलऽ। ईसब सुनलक मनाइन तऽ कहलक, बाप रे बाप, ई तऽ योग पुरुष छै, सिद्ध पुरुष छै, गंगाके केबाड़मे बन्द कऽ कऽ धेने छथिन। मनाइनके कहलखिन कि जे अपने हमरा कनि भोजन दिअ बना कऽ। कहलखिन, ई तऽ सिद्ध पुरुष अइ, कोन उपाय करू? की केलखिन हँ? जाबे गेलखिन हँ मनाइन भोजन बनाबऽ लए, ताबे की केलखिन हँ? गंगाके गेट खोलि देलखिन हँ महादेव। गंगा निकललखिन हँ, भोलानाथके देखलखिन हँ, भरि पाँचके पजरेलखिन हँ, जटामे लपेट सपेट कऽ गंगाके उठा कऽ लऽ गेलखिन हँ। जाबे बनाइन आबे भोजन बना कऽ, कहै छथिन, यौ योगी, यौ योगी, भोजन करू, भोजन करू। जाबे आबे आबे ताबे तऽ नारद लपेट सुपेट कऽ भोला बाबा अपन लऽ गेलखिन गंगाके। आब चिचिया फटिया लगलखिन, गे दाइ, गे दाइ, गे मदारी बनि कऽ आयल, हमरा बेटीके लऽ गेल, गे दाइ, गे कोन उपाय करू, केना करू? तीन टा बेटी भेल, तीनू बेटी चलि गेल, गे ककरा लऽ जाउ? ग उमिया ओहने भेल, पर्वतिया ओहने भेल, गङ्गिया ओहने भेल, ककरा लऽ जाउ? हो भगवान, केकरा कहियै? हे भगवान, विष्णु भगवान ठहक्का लगा लगा कऽ हँसै छथिन। महादेव जे छथिन सेहो हँसै छथिन। ब्रह्माजी हँसै छथिन जे देखियौन माता रानी कते लीला करै छथिन आ महादेव कते लीला करै छथिन ओहिठमन। ओ लीला देखला कते मोन करत से बताउ। ओहि सतयुगमे केना कऽ कऽ होइ छनि ई लीला सब, देखै छथिन महादेव सबके लीला सब आ सबटा देवता सब देखै छथिन, मुस्कुराइ छथिन, फूल बरसबै छथिन मनाइन पर, हिमालय पर। हिमालय कहै छै, जाय दियौ, ओकरा लिखल छलैए वएह, तऽ की करबै? कहै छै कि हे, अहाँ एहन बात किया बजलहुँ? लिखल छलैए वएह, जानि जानि कऽ सब गोटा मिल कऽ करै छी, हमरा बुड़बक बनबै छी, हमरा अहाँ सब के गोटा नहि बुझऽ चाहै छी। हम की करू, नहि करू, तकर कोनो ठिकाना नहि अइ। हम गंगा गे, गंगा गे, गंगा, तोरे लए मरि जेबौ गे गंगा गे, कोन उपाय करू गे गंगा, कतऽ जाउ गे गंगा गे? नरदबा जे छै से सबके कहै छै वएह बात, गे गंगा, केकरा लए जाउ गे गंगा? महादेव जे छथिन से ठहक्का ठहक्का लगा कऽ हँसै छथिन, गंगो हँसै छथिन। आ की केलखिन हँ? लऽ गेलखिन हँ, भऽ गेलनि। आइ तीनू बहिनके जन्म भऽ गेलनि पाँचम दिनमे। छठम दिनमे जे छै से भागीरथके कथा छनि, भागीरथके कथा छनि, गौरीके जन्म छनि छठम दिनमे। तऽ अपने सबके एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। अहाँसब बिसरि जाइ छी तऽ हमरा मोनो नहि लगै छै। देखू, हमरा तऽ अबैए किछु नहि, सब दिन हम मुँहेके कथा कहलहुँ आ मुँहेसँ कथा कहै छी। ककरो ओहिठुन मधुश्रावणियो पञ्चमी कराबऽ जाइ छी तऽ मुँहेसँ कहै छी। जे हमर नानी, हमर माय, हमर माँ जे सिखा देने अइ सएह कहै छी से, बुझलियै? अपने सबके नीक लागत, किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। आ जरूर कहबै, कोनो मन्त्र तन्त्रके जरूरत हैत मन्त्र सबके तऽ हमरा जरूर कहब, कहब तऽ हम अपने सबके उत्तर देब। जय मिथिला, जय माताजी, जय भोलेनाथ, बम बम महादेव।